नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एक नुका मुख्य समाचार। राष्ट्रपति केने औपचारिक आग्रह संविधान विपरीत रहल सरकारक निष्कर्ष। सरकार बहिर्गमन के मांग करैत आंदोलन में उतरल विपक्षी दल सभक आंदोलनक कार्यक्रम स्थगित। महिला हिंसा संबंधी कानून प्रभावकारी बनायल जात समाज कल्याण मंत्री न्यौपाने के प्रतिबद्धता। अंतर्राष्ट्रीय मूर्तिकला काल्हि से मकवानपुर में शुरू होबय जा रहल। माओवादी के सहमति के बात में कांग्रेस लाउत उपसभापति पोयलाक प्रतिबद्धता। आ बांग्लादेशक एक कपड़ा कारखाना में आगि लगी 120 गोटे के जान गेल। सरकार एक हफ्ताक समय सीमा तय कर सहमति सरकार गठन कर राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव के औपचारिक आग्रह अंतिम संविधान के भावना आ मर्म विपरीत रहल निष्कर्ष निकालने अछि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय सिंह दरबार में आई बैसल बैसार सँ मंत्री परिषदक विशेष बैसार सँ सहमति सरकार गठन के लेल राष्ट्रपति के समय तोकनाई असंवैधानिक रहल निष्कर्ष निकालत एहि बारे राष्ट्रपति कार्यालय के ध्यानाकर्षण कराबऽ के निर्णय कयल गेल अछि। राष्ट्रपति सरकारक विषय में विगत में आ एखन उठौने कदम दुनू संविधानक भावना विपरीत रहल मंत्री परिषदक बैसार सँ ठहर केने सूचना तथा संचार मंत्री एवं सरकारक प्रवक्ता राजकिशोर यादव जानकारी देने छलखिन। मंत्री परिषदक बैसार सँ एहि सँ पहिने राष्ट्रपति पत्र लिख कऽ सरकार काम चलाऊ भऽ चुकल उल्लेख कयला बादो अंतिम संविधान विपरीत रहल निष्कर्ष निकालैत राष्ट्रपति के आदेश देबऽ के अधिकार नहि रहल जोर देने छलखिन। वर्तमान सरकारक बहिर्गमन के मांग करैत आंदोलन में उतरल विपक्षी दल सब यह 15 आ 16 गते के लेल तय केने आंदोलन कार्यक्रम स्थगित भेल अछि। एमाले पार्टी कार्यालय बल्खु में आई बैसल विपक्षी दल 16 दलक बैसार से पूर्व निर्धारित मध्य 15 आ 16 गते के आंदोलन स्थगित करे के निर्णय कयल गेल अछि। राष्ट्रपति सहमति के लेल आह्वान केने समय सीमा भीतर सहमति करऽ के संबंध में छलफल केंद्रित करऽ पड़लाक कारणे 2 दिनक लेल तय कयल गेल आंदोलन कार्यक्रम स्थगित कयल गेल कांग्रेस उपसभापति रामचंद्र पौडेल जानकारी देने छलखिन। विपक्षी दल सभक बैसार से राष्ट्रपति सँ यह अघर 8 गते राजनीतिक सहमति के आधार में प्रधानमंत्री के चयन आ मंत्री परिषद गठन लेल आह्वान अघन 14 गते धरि के समय सीमा तोकनाई संविधान सम्मत आ स्वागत योग्य रहल निष्कर्ष निकालने छल। महिला बाल बालिका तथा समाज कल्याण मंत्री बद्री प्रसाद न्यौपाने महिला ऊपर भऽ रहल घरेलू हिंसा न्यूनीकरण के लेल कानून के कार्यान्वयन आ अनुगमन के प्रभावकारी बनायल जबाक प्रतिबद्धता व्यक्त कयने छथि। राष्ट्रीय महिला आयोग द्वारा लैंगिक हिंसा विरुद्धक 16 दिनी अभियानक अवसर पर राजधानी के काठमांडू में आयोजित रैली समापन समारोह के संबोधन करैत मंत्री न्यौपाने घरेलू हिंसा न्यूनीकरण के लेल सरोकार वाला निकाय के गंभीरताक संग अनुगमन करऽ के वा ओहि में संलग्न अपराधी के कानूनी कटघरा में ठाढ़ कराबऽ के छोड़बाक प्रतिबद्धता व्यक्त कयने छथि। कार्यक्रम में राष्ट्रीय महिला आयोग के अध्यक्ष शेष चांद तारा महिला हिंसा विरुद्ध शून्य सहिष्णुता कायम नहीं होबऽ धरि हिंसा घटना में कमी नहीं है टिप्पणी कयने छलखिन। प्रत्येक वर्ष नवंबर 25 के दिन के महिला हिंसा विरुद्धक अंतर्राष्ट्रीय दिवस के रूप में मनाओल जाइत अछि। सरकारी तथा गैर सरकारी संघ संस्था सब आई 16 दिन धरि महिला हिंसा विरुद्ध अभियान में वर्ष भरि केने काज के मूल्यांकन करऽ के संगहि उत्कृष्ट काम करऽ वाला व्यक्ति आ संस्था के सम्मान करऽ के कार्यक्रम तय कयल गेल राष्ट्रीय महिला आयोग जनौलक अछि। अंतर्राष्ट्रीय मूर्तिकला कार्यशाला गोष्ठी काल्हि से मकवानपुर में शुरू हैत। पर्यटन प्रवर्धन के संभावना कलात्मक मकवानपुर के परिकल्पना के मूल नारा के संग पहिल बेर होबय लागल कार्यशाला मकवानपुर जिला विकास समिति ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान स्थानीय संघ संगठन के सहकार्य में होबय लागल अछि। मकवानपुरक हेरनामाड़ी गाविस के गुम्मा जड़ा में होबय वाला कार्यशाला में 23 गोटे मूर्तिकार मूर्ति बनायत आ विभिन्न छलफल कार्यक्रम हैत। आई पत्रकार सम्मेलन कऽ जानकारी देल गेल छल। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा राष्ट्रपति तोकने समय भीतर विपक्षी दल सब अपन दिस सहमति के प्रधानमंत्री देबऽ के दावी कयने छलखिन। नेकपा एमाले आ एकीकृत नेकपा दू बेर सरकार के नेतृत्व कऽ चुकलाक कारणे आब के सहमति सरकार के नेतृत्व कांग्रेस के देबऽ पर बतौने छलखिन। रिपोर्ट्स क्लब नेपाल आइ राजधानी में आयोजना केने साक्षात्कार में राणा कहलनि जे एमाले माओवादी नेतृत्व कऽ चुकलाक कारणे आब कांग्रेस के नेतृत्व स्वाभाविक अछि। 6 महीना धरि में सहमति के सरकार के लेल पहल कयलाक बादो सरकार तृण पुचर नहि लगौलाक बाद राष्ट्रीय सहमति के सरकार गठन के लेल बाध्य भऽ आह्वान केने तर्क केने छलखिन। देश में लंबा समय से पड़ल राजनीतिक गिठरी खोलऽ लेल राष्ट्रपति द्वारा उठाओल गेल डेग के सकारात्मक रूपे लेबऽ पड़त राणाक कहब छलनि। एकीकृत माओवादी में सेहो राष्ट्रपति के डेग के विषय में दूधार रहल दावी करैत ओ प्रचंड पक्ष ओहि के लेल आंदोलन करऽ के पक्ष में नहि रहल दावी केने छलखिन। सर्लाही सदरमुकाम मलंगवा में जरी कारखाना से उधार कयल गेल बालक सबके जीवोपार्जन के लेल 14,000 रुपया प्रदान कयल गेल अछि। भक्तपुर से उधार का लाभ 47 बालक सब मध्य मलंगवा 10 के अमर राउत के रकम प्रदान कयल गेल अछि। विश्व शिक्षा के सहयोग में बाल संरक्षण संस्था लालबंदी द्वारा संचालित नया बाचो पायला कार्यक्रम जारी जरी कारखाना ईटा भत्था में काज करवाला श्रमिक बाल बालिका के लेल शैक्षिक कार्यक्रम की समीक्षा बैसार में महिला तथा बाल बालिका कार्यालय के अधिकृत निरूल लक्ष्मी श्रेष्ठ रकम हस्तांतरण कयने छली। राउत परिवार संचालन कर रहल होटल व्यवसाय विस्तार के लेल रकम देल गेल बाल संरक्षण संस्था के अध्यक्ष राधा घिमिरे जानकारी देने छलखिन। कार्यक्रम में प्रमुख जिलाधिकारी लगायत जिला सरोकार वाला निकाय के प्रतिनिधि सब बाल श्रम न्यूनीकरण के लेल तत्पर रह के प्रतिबद्धता जनौने छलखिन। राष्ट्रपति सहमति के लेल आह्वान में एकीकृत नेकपा माओवादी सहभागी नेहत शान्ति मंत्री सेहो रहल एकीकृत नेकपा माओवादी के नेता टोप बहादुर रायमाझी जानकारी करने छलखिन। आइ भोर भरतपुर पहुंचल मंत्री रायमाझी राष्ट्रपति आलंकारिक रहलाक कारणे संसद से चुनल गेल सरकार रहिते नया सरकार के लेल आह्वान करऽ के अधिकार राष्ट्रपति के नहि रहल दावी कयने छलखिन। राष्ट्रपति के सहमति के लेल चिंता रखनाइ स्वाभाविक रहितो नया सरकार के लेल आह्वान करनाइ असंवैधानिक रहल कहैत रायमाझी राष्ट्रपति के कदम प्रति आपत्ति जनाए छलखिन। नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी नयाँ निर्वाचन के लेल दल सबीच सहमति के विकल्प नहि रहल बतौने छलखिन। चितवन पहुंचल नेता केसी भरतपुर विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत निर्वाचन के लेल राष्ट्रीय सहमति के सरकार आवश्यक रहलाक कारणे राष्ट्रपति सहमति के लेल कयने आह्वान के गलत तरीका से व्याख्या नहि क राजनीतिक दल सब राष्ट्रीय सहमति के सरकार गठन दिस लागऽ पड़त बतौने छलखिन। राष्ट्रीय सहमति के लेल एकीकृत नेकपा माओवादी महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करऽ में जोर दैत नेता केसी 4 वर्ष भीतर में 4टा प्रधानमंत्री माओवादी एमाले सब भऽ चुकल कहैत आब के राष्ट्रीय सहमति के सरकार के लेल कांग्रेस के दावी केनाइ स्वाभाविक रहल टिप्पणी कयने छलखिन। पार्टी भीतर प्रधानमंत्री के नाम में कोनो विवाद नहि रहल कहैत केसी कांग्रेस के नेतृत्व में सरकार गठन होबा के अवस्था आयल तऽ 2 घंटा भीतर अपन पार्टी प्रधानमंत्री के नाम सिफारिश करऽ के दावी सेहो कयलनि। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पुरेल एकीकृत नेकपा माओवादी के सहमति के बाट में लाबऽ के प्रयास करब बतौने छलखिन। अपन अहम के कारणे माओवादी सहमति के बाट से बाहर गेल कहैत ओकरा सहमति में लाबऽ लेल कांग्रेस अपन भूमिका निर्वाह करत हुनक कहब छलनि। कोनो दल वा संगठन देश के तत्कालीन आवश्यकता से बाहर गेल तऽ ओकरा सहमति में लाबऽ के प्रयास केनाइ कांग्रेस राष्ट्र के निकास देबऽ के विषय में सब दल के गंभीर होबऽ पड़त कहैत ओहि के लेल माओवादी के सेहो सहमति के राजनीति में लाबऽ पड़त हुनक कहब छलनि। माओवादी लागे तक सब दल सब संग सहमति के विषय में विमर्श शुरू भेलाक बाद कांग्रेस अपन दिस सँ प्रधानमंत्री के नाम अगाडि बढ़ाओत पुरेल के कहब छलनि। एम्हर नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा सेहो नेपाली कांग्रेस भीतर नया प्रधानमंत्री के लेल विवाद नहि रहल बतौने छलखिन। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर देश के निकास देबऽ के काज राष्ट्रपति के नहि भऽ दल सबके रहलाक कारणे सहमति के लेल दल सबके गंभीर बनऽ पड़त बतौने छलखिन। आइ काठमांडू में आइ पत्रकार सम्मेलन में बजैत ठाकुर संवैधानिक व्यवस्था विपरीत राजनीतिक संकट समाधान करऽ चाहत तऽ आओर समस्या ठाढ़ हैत बतौने छलखिन। सहमति में सरकार के लेल राष्ट्रपति के आह्वान के ओ दल सबके सहमति में लाबऽ के प्रयास मात्र भेल टिप्पणी कयने छलखिन। राष्ट्रपति के प्रधानमंत्री के सिफारिश बिना कोनो काज करऽ के अधिकार कानून नहि देने हुनक कहब छलनि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। बांग्लादेश के कपड़ा कारखाना में अगिलगी भेलाक कारणे 120 गोटे के जान गेल अछि। राजधानी ढाका के नजदीक रहल तजरीदन फैशन फैक्ट्री 9 तल्ला भवन में भेल अगिलगी में बहुत व्यक्ति घायल भेल, अरबों रुपया बराबर के क्षति भेल अधिकारी सब बतौलक अछि। बीतल राति से शुरू भेल अगिलगी से बाँचऽ लेल 9 तल्ला भवन के ऊपर से कूदि कऽ भागऽ वाला अधिकांश के मृत्यु भेल छल। नजदीक रहल घर से शुरू भेल आगि कपड़ा कारखाना में लगलाक बाद भवन के ऊपरका तल्ला में रहल कामदार सब भागि कऽ जान बचाबऽ चाहला पर एतेक गोटे के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। मुदा आगिलगी के कारण नहि खोजल सकल भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। आब एकटा खेल प्रसंग। लायंस युवा क्लब राजविराज सप्तरी के कोइलहाड़ी मधेपुरा में मां भगवती युवा सेवा समिति द्वारा संचालित 2020 प्रतियोगिता के उपाधि जीतलक अछि। शनि दिन सम्पन्न फाइनल खेल में रंजीतपुरा के पराजित करैत लायंस उपाधि जीतलक अछि। टॉस जीत कऽ बैटिंग कयने लायंस युवा क्लब संपूर्ण विकेट के क्षति में 115 रन बनौने छल। मनोज गोस्वामी 20, अमल दास 19, जुगल किशोर चौधरी 13, मुकुंद आ रविन्द्र 12 रन पुरौलक। बांग्लादेश बॉलिंग this Ranjitpur युवा क्लब के सचिन यादव 3, सुरेंद्र यादव 2, प्रमोद 2 विकेट लेने छल। प्रत्युत्तर में 116 रन के लक्ष्य सहित मैदान पर आयल रंजीतपुर युवा क्लब संपूर्ण विकेट के क्षति में 99 रन मात्र बनाबऽ सफल भेल छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। राष्ट्रपति केने औपचारिक आग्रह संविधान विपरीत रहल सरकारक निष्कर्ष। सरकार बहिर्गमन के मांग करैत आंदोलन में उतरल विपक्षी दल सभक आंदोलन के कार्यक्रम स्थगित। महिला हिंसा संबंधी कानून प्रभावकारी बनायल जायत समाज कल्याण मंत्री न्यौपाने के प्रतिबद्धता। अंतर्राष्ट्रीय मूर्तिकला कलही से मकवानपुर में शुरू। माओवादी की सहमति के बाद में कांग्रेस लाउत उपसभापति पोड़ेलक प्रतिबद्धता। आ बांग्लादेशक एक कपड़ा कारखाना में अगलगी 120 गोटे के जान गेल। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। नमस्कार। अरे भाई की सुनू, खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू, जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।